मिथिलावासीके हमर प्रणाम। तऽ मिथिलामे छी तऽ भोज होइते रहै छै। चलू आइ फेर एकटा भोजके वीडियो देखबै छी। तऽ देखियौ भात दालिके भोज यऽ तऽ बुझिते छी की सब आइटम रहै छै। तऽ किछा केहन छै? बढ़िआँ छै ने खाइ जोगरक? पात पर किछो नहि है। आब बड़ीके सीजन एलै ने, तऽ एहि एहि प्रकार भोज भऽ रहल यऽ। देखियौ सबसँ सुन्दर खाना होइ छै भाते दालि आओर रसगुल्ला लालमोहन तऽ छैहे मिथिलाके अमृत। तऽ भातो दालिके कम नहि मानल जाय, ऊपरसँ बड़ी। तऽ बड़ी देखै छी चलि रहल यऽ। देखियौ रसगुल्लाके जगह ई लेने छै बड़ी भात दालिमे। देखियौ बड़ी नहि एलै इम्हर की आबि गेल ने? आँय नहि देखाइए बड़ी यौ? अच्छा अहाँके तऽ मुँहो नहि देखाइए दूरसँ। देखियौ बड़ी एकदम चलि रहल छै धनाधन। हँ हँ देखियौ एकर एकर पोज देखियौ। भोजमे एकरे सबके मजा रहै छै की बुआ? भऽ रहल छै ने करगरसँ। आओर एकरा देखियौ पोज दऽ रहल छै, पता नहि कोन पोज छियै। बड़ी खेली बुआ? नून तीखा अथी मीठ छलै कि नहि? चीनी कम छलै? रसगुल्लाके जगह बड़ी छै ने, तऽ मीठ रहबाक चाही ने। छलै ने चल। तऽ एहि प्रकार मिथिलाके भोज होइए। आओर कतहु भी रहू भोजके आनन्द लिअ। आओर गाम आयब तऽ भोजके बारेमे पता कऽ के आयब। तऽ जय मिथिला, जय मैथिली, हर हर महादेव। आओर लाइक शेयर कमेंट दऽ देबै।